देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सं मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। जीएसटी परिषदक 56वां बैसार 3-4 सितंबर के होयवला अछि। एहि बैसार में मंत्री समूहक प्रस्ताव पर फैसला लेल जायत जे दूटा स्लैब 5% आ 18% राखल जायत। एकटा आधिकारिक बयानक अनुसार परिषदक ई बैसार केंद्र द्वारा जीएसटी कर प्रणालीक संरचना केर वर्तमान 4 स्लैब सँ बदलि कऽ 2 स्लैब बनेबाक पैघ पैमानाक बीच भऽ रहल अछि। केंद्रीय मंत्री आ जदयू नेता राजीव रंजन सिंह उर्फ लल्लन सिंह शनि दिन लोकसभा में विपक्षी नेता राहुल गांधी आ बिहार विधानसभा में विपक्षी नेता तेजस्वी यादव के बिना हुनक नाम लेने भ्रष्टाचार पर घेरलनि। केंद्रीय मंत्री लल्लन सिंह वोट चोरी के आरोप पर जवाबी हमला कयलनि। ओ कहलनि जे भ्रष्टाचारी के बौखलेनाइ जायज अछि, कियाकि प्रधान कोतवाल लाठी लऽ कऽ ठाढ़ अछि। बिहार विधानसभा चुनाव सँ पहिने भागलपुर सँ एकटा पैघ खुलासा सामने आयल अछि, जाहि सँ प्रशासन सँ राजनीतिक गलियारा धरि हलचल मचल अछि। गृह मंत्रालय द्वारा कयल गेल जांच मे ई चौंकाबे वाला जानकारी सामने आयल अछि कि भागलपुरक मतदाता सूची मे पाकिस्तानक दूटा महिला के नाम दर्ज कयल गेल छल आ ओकरा मतदाता आईडी कार्ड सेहो जारी कयल गेल छल। एहि गंभीर गड़बड़ी के बाद प्रशासन मे हलचल मचि गेल अछि। केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान एक राष्ट्र एक चुनाव केर देशक प्रगति आ विकासक लेल अनिवार्य बताबैत जोरदार समर्थन कयने छथि। हुनक कहब अछि जे बेर बेर चुनाव होय सँ देशक संसाधन, समय आ ऊर्जाक बर्बादी भऽ जाइत अछि, जाहि सँ विकासक काज मे बाधा पहुँचैत अछि। एनडीए कार्यकर्ता सम्मेलनक लेल 14 वरिष्ठ नेताक नेतृत्व में टीम बनाओल गेल अछि। जदयू आ भाजपा के 7 वरिष्ठ नेता एहि टीमक नेतृत्व करताह। 23 सितंबर धरि चले वाला विधानसभा चुनावक लेल बिहार में एनडीए के विधानसभा वार कार्यकर्ता सम्मेलन काल्हि शनि दिन सँ शुरू भऽ गेल। ई सम्मेलन राज्यक सब 243 विधानसभा क्षेत्र में 7 चरण में होयत। अमेरिका द्वारा किछु दिन में भारत पर 25 प्रतिशतक अतिरिक्त टैरिफ लगाबय केर तैयारी के बीच विदेश मंत्री डॉक्टर एस जयशंकर शनि दिन रूसक संग भारतक ऊर्जा संबंधक बचाव करैत कहलनि जे तेल खरीदी सँ कीमत स्थिर भ राष्ट्रीय आ वैश्विक हित साधैत अछि। ओ एहि बात पर जोर देलनि कि ऊर्जाक मामला में भारत स्वतंत्र रूप सँ फैसला लैत रहत। राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस पर शनि दिन सीएम साइंस कॉलेज दरभंगा में पीजी रसायन शास्त्र विभागक तत्वावधान में कार्यक्रम आयोजित कयल गेल। ऑनलाइन मोड में आयोजित कार्यक्रमक अध्यक्षता प्रधानाचार्य प्रोफेसर संजीव कुमार मिश्र कयलनि। असम में वन्य जीव अपराधक खिलाफ फ्रंटलाइन प्रवर्तनक मजबूत करे के उद्देश्य सँ वन्य जीव संरक्षण अधिनियम 1972 के तहत अन्वेषण अधिकारी लोकनिक लेल 6 दिनक विस्तृत कानूनी प्रशिक्षण कार्यक्रम काजीरंगा में समाप्त भ गेल। भारतीय जनता पार्टी आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के कार्यकाल सँ प्रेरित भ के दरभंगा पूर्वी केर बेनीपुर विधानसभा क्षेत्र के अयाची महिला महाविद्यालय बहेड़ा के विभिन्न संकाय केर प्रोफेसर सब, महिला मोर्चा अध्यक्ष आ प्रदेश कार्य समिति सदस्य निभा देवी केर नेतृत्व में भाजपा का सदस्यता ग्रहण कयलनि। कुशेश्वर स्थान विधानसभा क्षेत्राधीन +2 नंदकिशोर उच्च विद्यालय सतीघाट परिसर में बिहार सरकारक मंत्री अशोक चौधरी आ सांसद शांभवी चौधरी के जनसंपर्क कार्यक्रम के आयोजन भेल। मुख्य अतिथि अशोक कुमार चौधरी आ विशिष्ट अतिथि शांभवी चौधरी दीप प्रज्वलित क कार्यक्रमक उद्घाटन के कुशेश्वर स्थान विधानसभा क्षेत्रक 84 परियोजना सभक शिलान्यास कयलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।